नहीं एना के ना। हेलो गाइस, हम छी लवली। ई गाइस रिटर्न ब्लॉग पे वीडियो एना कहले हम तोरा सिखा दै छियो। देखियो गाइस, जेकरा हम सिखा दै छी हमरा चैनल पर केना के वीडियो बनेतै आ सबसे पहिले फर्स्ट में कथी बोलतै। एना के देखना, हेलो गाइस, हम छी लवली। हेलो गाइस, अहाँ सबक ई वीडियो जे देखै छियै अखनी, चुप ई बाबे। रूपचंद ब्लॉग पर वीडियो देखै छियै, ताहि दुआरे अपने सब ढेर सारा प्यार देबै ब्लॉग के। और जे आदमी चैनल के सब्सक्राइब नहि केने छी, ओ फटाक से ललका दबा के सब्सक्राइब कऽ के बेल आइकन हिट कऽ देबै। तऽ आब गाइस, देखबू जे हम सब कतऽ छियै, कतऽ जाइ छियै हमर दाजू आँय? जाइ छी जनकपुर, काम खत्म भऽ गेलै। गलत बात। देखियौ, ओतऽ झोरी झंटी लऽ के जाइए नाच पार्टी में हमर दाजू। हमर दाजू है झुनझुना वाला, एकरा अथी वाला आवे है, नटवा आबिते। एना एना कनी मारते एकदम है कनी देर रेस्ट मारि लेला। देखियौ, हमरा सबके बैग देखियौ कनी कते है। हमर दाजू जा रहल है सट्टा सट्टा में जाइ छियै, पार्टी में इंतजार कर रहल है हमर सबके। देखियौ गाइस, हम सब कतऽ छियै? आम चौक, आम चौक। आम चौक। आम चौक एनी। खाय वाला चौक है। हम सब एनी जेबै। आम चौक। मोबाइलो गिर पड़तै। चॉकलेट चौक रहती तब ना बढ़िया रहते, आम चौक है। ये तो केना लगे बैग सब। देखिए तो बैग गाइस, देखिए ये हमारा कैमरा बैग है, ये हमारा लैपटॉप बैग है, ये हमारा ड्रेस सब बैग है। नहीं हो तुम ल गाइस, आब देखिए अबै गाइस, है। चलू हम एहन बात तऽ हम रोडे पर कनी देर रहि जाइ छी, देखै छी केकरा हिम्मत है बैठ जाय गाड़ी। ले तो तू तो ले तू तो खार रहा। अगर कोई एलो गाड़ी बदले तो कतर पे हारबी। ले तू जे कभी से हार जेबै, लेकिन हम आइ केकरो दू गाड़ी नहि जूता। बढ़ देबै रोड पर। दू जूता। आब देखी, गाड़ी एतो तऽ बढ़ि जेतौ तऽ हमने ओकरा कुछो कहबै, लेकिन आदमी के हम नहि अच्छा। बढ़ देबै। अच्छा ले। देखी केना आब गाड़ी अबै है, अभी गाड़ी अबै है, ई तऽ बढ़बे करतै। देखिए, लेकिन हमरा डर से ई साइड हट। देखी देखी, साइड हट के देखलिए देखलिए देखलिए, साइड भागि गेलै। बेसी हीरो केना बनी छै गाइस? आब हम सब जाइ छै। हमरा तऽ बस में उल्टी होए पर फिर भी मैनेज करऽ पड़तै। रे तू भैया के कनि बाइक दिअ तऽ हाँ हाँ भैया हो, हमर भैया सुनै छ वीडियो में, बुझै छ, देख कथी कहे, बाइक दिला, कथी करी बाइक लगे। बाइक ली है सुटी। ए बाइक लेबै? हाँ गे। ल गाइस, फिलहाल रुक रुक, कहि कहि दै छियौ। एना केना कह, ए कतना चले। देखियौ गाय जी कहे हमरा बाइक लेला, बाइक बिना ढौए के होय है। तो गाइस, सिंपल सा फंडा है, एक बेर अहाँ सब रूपचंद के फार्मूला प्रयोग कर दियौ। ई फार्मूला की है से हम अहाँके बता दै छी। जते कोइ छी ने, सबके हमरा वीडियो के शेयर कर दियौ, एकरा लेल एकटा बाइक भऽ जेतै। सबके खाली शेयर कर दियौ वीडियो के। किया देखियौ, बाइक कीन के लेबै तऽ एक दिन अहाँ आरके वीडियो फेर देखायब, कभी कीन लेलियै। बाप रे। पैसा नहीं है तो क्या है। फिलहाल बाय बाय गाइस। देखियौ गाइस, सब तरी वाली केना तके टेम्पू मैजिक पर। हाँ देखो, जनकपुर तक गाड़ी मिल गेलै सबको। चलो चलो, बैठो बैठो, जल्दी जल्दी। सीट खिड़की। सीट नहीं।